अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। भारतीय रुपैया बुध दिन लगातार चारिम सत्र में मजबूत भेल आ डॉलर के मुकाबले 40 पैसा के बढ़त दर्ज भेल। ई तेजी अमेरिका आ ईरानक बीच 2 हफ्ता के युद्ध विराम के निर्णय के बाद कच्चा तेल के दाम में आयल गिरावट आ वैश्विक बाजार में आयल राहतक कारण देखल गेल। पंचायती राज विभाग के निदेशक नवीन कुमार सिंह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से बैठक केलनि। बिहार में पंचायत स्तर पर आधार सेवा केंद्र खोलल जायत। एहि सं आधार कार्ड सं संबंधित समस्या के समाधान में सुविधा होयत। अपने के जनतब दऽ दी जे आधार कार्ड सं जुड़ल अन्य कार्य एहि में होयत आ पहिल चरण में 2000 केंद्र खोलबाक लक्ष्य राखल गेल अछि। बिहार में फेर सियासी हलचल तेज भ गेल अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार के सियासी उत्तराधिकारी चुनय केर कवायद आब जोर पकड़ रहल अछि। एहि बीच भारतीय जनता पार्टी 10 अप्रैल के दिल्ली में एगो महत्वपूर्ण बैठक बजौने अछि, जतय नव सरकार गठन आ नव मुख्यमंत्री के नाम पर अंतिम फैसला लेल जायत। ई बैठक बीजेपी के राष्ट्रीय अध्यक्ष नितिन नवीन के अध्यक्षता में होयत। बिहार में जाली नोट के धंधा पर रोक लगेबाक दिशा में नीतीश सरकार एकटा पैघ डेग उठेलक अछि। मुख्य सचिव प्रत्यय अमृत बुध दिन के राज्य में गैर कानूनी वित्तीय गतिविधि आ जाली मुद्रा पर रोक लगेबाक लेल भारत नेपाल सीमा लग के बैंक शाखा में नोट सॉर्टिंग मशीन अनिवार्य रूप सँ लगेबाक निर्देश देलनि अछि। ओ सीमावर्ती क्षेत्र में निगरानी बढ़ेबाक आ आम जनता के सुविधा के लेल अधिक सँ अधिक मुद्रा विनिमय केंद्र स्थापित करबाक लेल सेहो कहलनि अछि। कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे बुध दिन अपन ओहि बयान पर खेद प्रकट कयलथि जाहि में ओ केरल में एकटा चुनावी रैली के दौरान गुजरात के लोक के लेल विवादित टिप्पणी केने छथि। ओ कहलनि जे गुजरात के लोकक भावना के आहत करब हमर उद्देश्य नहि छल। बिहार के मोतिहारी जिला में जहरीला शराब पीबाक कारण 10 गोटे के मौत आ कतेको गोटे के बीमार भेलाक बाद पुलिस आब शराब माफिया के खिलाफ सख्त कार्रवाई में जुटल अछि। एहि बीच विशेष कार्य बल मुजफ्फरपुर जिला के हथौड़ी थाना क्षेत्रक वांछित आ कुख्यात शराब माफिया राजा शाह उर्फ राजा गुप्ता के मुजफ्फरपुर रेलवे स्टेशन परिसर सं बंदी बना लेलक। पुलिस एहि गिरफ्तारी के अवैध शराबक खिलाफ चलि रहल अभियान में एकटा पैघ सफलता मानि रहल अछि। मिर्जापुर स्थित महंत स्थल प्रांगण में राजनगर टारगेट क्लासेस दिस सं आयोजित सम्मान समारोह में 10म आ 12म परीक्षा 2026 में उल्लेखनीय परीक्षा फल प्राप्त करे वाला छात्र छात्रा सबके पुरस्कृत क पारितोषिक वितरण कयल गेल। बहेड़ा सकरी मुख्य मार्ग पर हरिपुर लग भेल सड़क हादसा में एगो बुजुर्ग के दर्दनाक मौत भ गेल, जखन कि आधा दर्जन लोक घायल भ गेलाह। गंभीर रूप सँ घायल टेम्पो चालक के अनुमंडलीय अस्पताल बेनीपुर सँ प्राथमिक उपचार के बाद डीएमसीएच दरभंगा रेफर क देल गेल अछि। जिला केर पहिल यात्रा पर भाजपा केर प्रदेश अध्यक्ष संजय सरावगी के पार्टी कार्यकर्ता द्वारा भव्य स्वागत कयल गेल, जेकरा में बुध दिन सहरसा के डीबी रोड स्थित जिला परिषद केर पूजा भोज हॉल में आयोजित मजदूर सम्मेलन और अभिनंदन समारोह में हुनका पाग, चादर, फूलक गुलदस्ता भेंट कयल गेल। सहरसा पहुंचला पर जिला के मुख्य गेट बलुआहा पुल पर जिला कार्यकर्ता सब हुनकर स्वागत केलनि आ फेर शहर के कार्यकर्ता सब बनगांव आ कहराकुटी आ महावीर चौक पर नगर अध्यक्ष पश्चिम आशीष गुप्ता के नेतृत्व में हुनकर स्वागत केलनि। सीतामढ़ी शहर में साधु के वेश धारण क भोला भाला लोक सब के अपन जालसाजी के शिकार बनावे वाला एकटा शातिर अंतर्राज्यीय गिरोह के सीतामढ़ी पुलिस भंडाफोड़ कैलक अछि। नगर आ मेहसौल थाना पुलिस के संयुक्त टीम बुध दिन स्टेशन रोड स्थित एकटा होटल में सघन छापेमारी क गिरोह के 5 सदस्य के गिरफ्तार केलक। पकड़ल गेल सब आरोपी मूल रूप सँ पंजाब के रहे वाला बताओल जा रहल अछि। जदयू नेता प्रभात रंजन झा बिहार के माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार सं शिष्टाचार भेंट के संग हुनकर ऐतिहासिक आ अभूतपूर्व 20 साल के शासन के लेल और जदयू के राष्ट्रीय अध्यक्ष और राज्यसभा सांसद के रूप में फेर सं चुनल गेला पर बधाई देलनि। संगहि निशांत कुमार के सक्रिय राजनीति में अनबा के लेल आभार व्यक्त केलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।